ये आइ दीदी के लाइए के जेबै की गेल छियै। भैया हो, आबि गेलियै दीदी के घर? हँ, इएह छियै। एहिसँ पहिले नहि एल रही तो हे? आइलियै रे, बहुत छोटे मे बियाह हँ। भेलै। हँ। तऽ छोट मे कहिया? एल रही तखन नहि तोरा था आब अपन बुच्ची के लिए सामानो लए के लिए खेलौना मेला आर मे। हरेलो नहि ने? नहि, ये छेबे करे। ले ले, चल दीदी। दीदी के नाजो। कोन जूता पिन के जेबै? दीदी। दीदी के एक बार हमर भाय बहिन एलै। गोर लगै छै बिराजू। ओए, खुश रह, खुश रह, खुश रह। कते नम्बर तू भए गेली, मोटा गेली तू। गोर लागै छै जीजाजी। खाली खाइ छै तऽ ए, मोटेतै खुश रह, नहि? खुश रह, भरि दिन खाली सुतै छै आ खाइ छै घरमे। मोटा गेलियै यार। ना, तू ओतो लड़ाइ कर छी, आ तो आबि तो मत लड़ाइ कर। ए लड़ा, रास्तामे कनिक राही अथी करलक हमरा, कहै छै आब एतै कखन एतै, आब एतै कखन एतै। भैया ए, से पानि लड़ाइ दही, करियौ, पानि दही, दीदी के पानि, जबरदस्ती पानि, से। बिना बाप केना रे छियै, केना बाप। छियै? खूब बढ़िया। जीजाजी, बुच्ची कतऽ छै? अगे कोनो गेली दाय गे, खलल गेले के कोनो। खेलौना लावलियै ए। देखियो ने। और देखी ई कनी। ई दुनू टा जूता में से कोन जूता बढ़िया छै यो? हम जेबै पिन के, हमहूँ जेबै बहिन लग। ई लगा के जाओ ना ये। यहाँ तऽ कोनो भी लगेबै ने, सब जूता यहाँ में टलकतै की, एकदम मस्त लगतै। ओहिमे से हमरा कोन मनिया मनिया यही पिनी? नहि, ओ कनि गंदा भए गेल छै, ई वाला पिनी। हँ, ई। धोइ देलियै रे, भोरे धोइ। ओए, ई मुँह पचका जूता जे देखै छी ने। कोई लड़की छै? जीजाजी, ई सब नहि नीक यऽ, चलू ने मार्केट में बढ़िया जूता कीन देब ओतै। अरे वाह, कते धनिक में बियाह कए देलियै, मातले जकाँ करै। चलू आइ ओतै चलू। जगह करै छै की? चलू आइ ओतै मातल चलबै नहि सब कहै। गोरे। दीदी के गेल छी विदाई करबै के लागि। ये दीदी के, दीदी आ। चल जाओ हम। दीदी, हमरा लैया ने। बैठे छियै तऽ तोरा खातिर हम कहि कते देली भरे दुतिया छी तऽ कथी बात छै से? तऽ भरदुतिया छियै तऽ दीदी के लऽ जेबै ने, ओहिठिना घर लऽ जेबै ने। एगो सब गोरा आबै छै से? हँ, सब गोरे आबै। नहि गेला, हम जेबै। ओहो जे ओए, जेबै जेबै करै छै, माय से पुछबै तब कि हमही छियै घर के? जीजाजी, चलू ने अपना आरके सब गोटे ओतै मनेबै। हमर बहुत भाइयो खुशी बहिनो होइए। बड़का पापा के जे बेटी रहै ने काठमांडू में, जे डॉक्टर छियै, ओहो आयल छै। आँय? यहाँ के बहुत याद करै छै। हमरो बता पूछे। हँ हँ, पूछै छलै, कहै छलै जे कहिया एतै दाइ सब। पटना जे गेलियै, हमरा एकटा पेंट शर्ट देने रही। से तऽ बड़ी नीक छै हमरा। एहिबेर एहिबेर स्पेशली यहाँ के लागि गेल छै, कहल कि की जे मेहमान के देखबै की, बहुते दिना भए गेलै नहि देखला, बियाहे में देखने रहियै, तऽ कहलियै अरे जे बाप रे। एतै हम दीदी के लए के एबै। अय्या अय्या अय्या, मौसी एलै, मौसी एलै, मौसी मौसी आते मौसी। आते आते। अरे रे। ले ले ले, एकरा दे, उ खेलौना दे, खेलौना। तेलो खेलौना दे। फूल देने छै छोड़ी, जखनी से नहेले। केना छै दाइ के? नहा देलियै ना। केना तऽ छै? देबै। गोर लाग, गोर लाग, गोर लाग। नहि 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 भेलै, मामा के गोर नहि लगै छै। अरे कि तारा की ना एलो? ए, की न एलो, की न एलो? आ देखी। एक दिन के तेल कुट दे दे से जे धिया पुता के अपना चीट चाट में रही। नहा देलियै तऽ चाप देबै कि अखनी बान्हि देबै? के? लिए ने, बैठू ने, यहाँ से बात करै छियै ने। बुझि बात गेल। करै छियै। हमरा से बात करला से किछो ने। देखी, बाजै हमरा आर के घर परिवार में एकटा नियम बड़ा तगड़ा। चल ने दाइ गे, जेबही ने, जेबही ने नानी गाम, जेबही ने? नानी बहुत याद करै छलौ, चल। खै जे नहीं जेबी? हाँ। नहि जेबही? नाना, हँ, नन्नो नन्नो बहुत तोरा याद करै छलौ। केकरा लग जेबी बुझी? कहियो ने माय कहिए। नानी लग जेबी ने? हम कहबै तऽ हमरा फेर बियाहे उठते बुढ़िया। मैया कहाँ छै? बात करै छियै ने हमे। किया ने गेलियै? कोना गेल छै अखनी ओ? भाई तऽ आइए जब आइ रे जानो यहाँ कहै छै से। कुछ को कही ने। एकरा कथी कहै छै, कथी नाम छै, बिसरियो गेलियै, बहुते दिन पर देखलियै। सपना फुलचोभी। नाम छै ने? ए, सपना सपना। हमरो के घर में फुलचोभी कहै छियै एकरा। अरे, छोट में न कहै छलै। हमरा चिड़बैत रहै छै फूल। छोट में न फूल चढ़ी गेल, आब न मार भए गेल तऽ आब केना कहै छै फूल आब चढ़ी? नहि नहि। कथी लए? सुमधुर रहै छै ने, जेना जे रस में आ दुलारू से, दुलारू हँ, से। दुलारू से। जीजाजी, अहाँ नहि कहब फूल चोभी। अच्छा, हम अहाँ कहिया कहलू? एकटा बात कहू, हम मजाको करलू कहियो? नहि, मजाक तऽ नहि करू। या तऽ या तऽ या तऽ या लेकिन तऽ फूल चोभी अहाँ नहि कहब। जेबी ने नाना याद करै छलू। ए, अहाँ ही ओकरा मुँह लगै छै एकरा नहि। तऽ भांजी छियै हमर तऽ लगतै ने हमरे देखा। हँ। दीदी, तैयार हो ने, चल। ओ पूरा फुकना फुकना। ए बाप रे, कते माथा तैयार होते ना नहि छै। तब तैयार बजै छै ने, हँ, बजै छै दीदी। पता चलि गेलै माय से। अरे मियाँ गाँव पड़ी छै, अरे मियाँ छी गे ओए। एतऽ से सुनू सुनि ने जा। बिराजू, सुनू ने, जा दियौ। नहि कतौ दूर नहि गेल छै, नहि कतौ। आब एहिमे भाई बहिन के अथी होइ छै। हमर कोनो बात छै, हमरा मन से दखनिए जा, हमहूँ जेबै। अरे मियाँ गाँव खोजना आबै छी, अरे मियाँ छी गे। बुढ़िया जाब नहि खतौ ताब नहि अथी करतौ। ताहि दुआरे हे ओकरो छोटकियो के लए के एलियो। देखी तऽ अपना कथी लए हल्ला करै छै? कोना गेलही रे? गोर लगै छै मियाँ। खूब खुशी रह। केना छौ हाल खबर? ओए चाहियो त एक रति बना दो ई दो। बना देबै। कखनी एलियै? अखन कनि देर सर पहिले। के ई बला वाली बाप रे, एकर दुल्हा जे बियाह के सुंदर छो। ओहिसँ तोरा कोन मतलब छौ दुल्हा? हमर दुल्हा ये अहाँ नहि बैठू, छियै बैठू ने। सुन्दर, अहूँ तऽ छियै सुन्दर, कते नीक लागै। अच्छा एक कता या ना बैठ न, कथी ला हमरा हल्ला केली? जो काम करै छलियै बाड़ी में छोड़ि देलियै एलियै। की कहै छी कह? ये मैया बैठू, एहिमे बैठू। नहि अहाँ बैठू ने बा, अहाँ बैठू बैठू ने, ने। ई धरी वाली कहै छै विदा क्या देलो एवरी दबी छै से भरा दुतिया में सब गोड़ा आबि रहल छै। एबे ओकरो विदाई कए के कहलकै चल दीदियो के नाना जेबा। हाँ। आ सब गोड़ा जे छै से विदाई कते दिन पर भेंट हेतै। हाँ। से कहि के कहै छै झरियो वाली के जा दी। पाबनि हमरा ललचा गेल छै भरदुतिया 8-10 दिन, एकरा हम जा देबै ते करतै के घर में रे? दुइये दिन के खातिर चलब। एको दिन के खातिर ने हम जा देबै। ओए ओए बिहाने भने चले ते 2 दिन में सब से मिल जा दियौ ने मैया, सब सब गोरे आयल छै की, सब गोरे बहुत दिन के बाद एक भाय लगेने रहै छै यहाँ आरके बचबै वाला भाष सब हम नहि बुझै छियै। मैं हमर रामपुरा वाली बहिन आयल छै ओहि फाँक। कोइ आयल छै पाबनि के बाद जे भरि पाबनि हम नहि जाब, हमरा मुनकर काम छै घर में, मुनकर दाल माल। भर दुजिया छियै ने तऽ नहि आबल हेतै की हमरो आरके एहिठिना, तऽ कहली दीदी के नहि आबियौ भरदुतिया में, नहि छौ छुट्टी तऽ अपना घर में रहियौ, नहि आबियौ। केना केना बाजै। लेकिन जा नहि देबै, हमरा सब काम एके दिन के लागी, एके दिन के लागी जा दियौ, हमही लाइट के राखि देबै फेरो। आधा मिनट खातिर तऽ हम जाइए ने जाब, एक दिन तऽ बहुत भए गेल। जीजाजी कहियो ने किछु आइए आइए नहि भाई बाजै किछु। जा नहीं ना जा जा बना, लेकिन मोटरसाइकिल पे ना ना आबे बिहान में। नहि नहि एबै भोरे नहि नहि। रे आ एते काम जे छै घर में, ई पाबनि लग छै अगले मस्करी मरबै हमे हैं? सठी धान पाकि गेलै। एक दिन में एक दिन उल्टा खातिर जब की कोन संपत्ति हरण भए जेतै एक दिन खातिर जेबै हम तऽ हाँ? 60 धान खेत में झड़ै छै। विराजो हने आबो ने यहाँ के हम कहै खेत छियै। में करबै कि घर में हमर करबै? बहिन कते खुशी ओ जे अपनो होइए के जे दीदी। यहाँ के साहु होइए ने जे एकदम पूरा कते मस्ती खुशी करैत होइए। रहैए। हाँ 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 ओहि जे अरे पिए में खाओ लो ओकरा संग हमरा खूब मन लग जाइ छै। चल ना, तू नहि रहबी तऽ नीक। भैया सुनू ना, यहाँ के अहाँके मंगेलकै। बुच्ची अहाँके दीदी के नहि जादे दे दे, हम चोराइयो के जेबे टा करबै। दीदियो के ला दियौ ने। आ बुढ़िया तऽ कहै छै ने माँ हाँ झर कटाए बुढ़िया छै। मनाबै छै माय। मनाबै कहू। मैं ये है कहै छौ, हमरा हमरा लग कहै छौ पाइ नहि बात। 3 साल भए गेलै, 3 साल से नहि ने भेटल छियै। बिदागरी वाला बोलिए बात। रात रात सब चलि चीज जैतियै। मनाबू ने कनि कहू से। भाभी एवरी दाबी छै जा दे बुझली आ कहाँ दे ने कहै छै जे से कतऽ जा देबै? ओना साफ सिखा दै छौ, हम नहि बुझै छियै। दोसर भाग रे। दोसर बात कहलियै। घर में ओना बियाह उपाय के नहि रहै। आज हमरा नहि जादे तऽ हम 8000 खसा देबै भनसा। 2000 खसल रहै तऽ आबै छै विदाइ कर। हमरा एहिना नहि परो हमरा साल सेहनता नहि छै जे हम भाय बहिनके भेंट करबै करतियै जेबै भरि गेलै भाई खाली। हमरा नहि कह, हमरा पर कुछ खिचिया दिली, हम तोरा खिचिया छु कहियो। हैया दादी छोड़े। एकेला जिद धेने रहै या। छै बुढ़िया, कोनो चीज नहि जे हाँ या। जाइ छै भरि राति खातिर रहतै चलि एतै कहिके। एके हमर दिन भाइयो रहतै, आयल एके छै दिन बहिनो रहतै, आयल कि छै। भोरे हम लाबि के राखि देबै एतऽ, भोरे नहि नहि एबै हमे। नहि हमर माय कहल अंत मौसा कते दिन से कहलकै कि जो नाना आबिये भरि गेल रहतै खातिर तऽ की भए गेल हम जेबै तऽ या जेबै नहि की? हेतौ जने तू जा कभी साथ है तो ही छी मन खाए घर के गार्जियन। मैया एके दिन के लागी जा। नहीं एको दिन के खातिर हम जीजाजी नहीं यौ जाब। एक क्षण के कहू ना। हम नहीं जा देबै। हमर छै कोनो जुइत नहि बुझै छै। मना माय जे छै सब चीज जोड़ै छै चिटै छै सब चीज। अहाँके बहिन के अखनी तलिक जे छै से अहर बहर नहि जाय दै छै, पटरानी जोगा के मिला के राखै छै। हमरा बकनी छोड़ि देतै, हमरा कमाइ छै दाँते चियार देबै। तऽ कनिटा मनाबू ने, जेतै आ काल्हि भेज देबै तुरंत। रे बुढ़िया बड़ी मूड के ए, अथी। एना सुन कहै छौ ई कोन भाय लगल छै से बुझना छी? कोन? पोरो साल अहिना केने रहे। नहि जाब बरू देतौ। पाबनि से पहिने लए जाब ने तऽ खर्चा बर्चा से 10,000 बचि जाब। आब लगता नुआ दए हाँ, देबै। ठीके कही माय ओहि दुआरे आबै छै पहिने लए के के चलि। दुनू भाई बहिन के फुसला के पठा दै छी बुझली। हाँ, ठीक है, एकरा पठा कहबै देबै। कि तोरा बहिन के हम लए के भोरे आबै छियौ। हाँ, कहियो लए के हम आबै छी। हेतै। एहि दुनू टा के कोनो भाषा टा सुन्दर जते तब जा छियै खलर ढुकल छै घर में झोली उड़ल छै। छोड़ दे बेसी जोर से नहीं भाई सुन जे तू सब। हाँ नहीं बाजबै, छोड़ दे बाहर कर। अरे सुनू ना जी अरे सुनू ना। हाँ कहलकै माय जाय देला हमरा जाय ले कहलकै। कहलकै की से बुझलियै कहुना कहुना केना केना के मनेलियै माय के बुझलियै की। अरे सुनू ने एने आउ ने। जेतै ने अइला जेबै ने। अरे सुनू ना My जे छै ने हमर my एक बोलिया छै एकर लहरा जे अथी गाममे की एक बोलिया गाममे हँ कते कहलिए कते कहलिए कते पढ़ेलिए कते पढ़ेलिए जो तब खेलिए, जे जो। छै हाँ कहलकै अखनी जे छै दुनू भाई बहिन के जाय दही आ भोर खिना तू या ई डरी वाली एक साइकिल पर चढ़ि लिअ चलि लिअ बक ए आयल छी हमरो के ले हमरा ले दू भाई बहिन आयल चलै लए तऽ नहि ओ। ले जेबै अरे भेंटे घाटे करे के न छ हाँ आ भोरे हम बुरुकबा उगदे दुनू प्राणी उ सुति उठि कऽ हम चलि एबै टेंशन आनि लिअ अगर वो हो नहीं जा देते तब भेंटो घाटो नहीं तो अखनी अंगर के जाओ हमरा के दुनू भाई बहिन एलियै अखन लए जा लए। देतियै तऽ बड़ी नीक हेतियै की सुनू ना हाँ देखियो घर परिवार के मिले के राखऽ पड़ै छै मैं हमर गार्जियन छी बुझलियै ना हम्म। आ जे घर में मानि लिअ गार्जियन के नहि पूछबै घर गड़बड़िया जाइ छै अच्छा ठीके छै ने गार्जियन जे जे अच्छा जे जाओ कहतै से आ माने निकल पड़तै। जेतै घर से माने तकरा पड़तै। चप्पा न देबै हम घर अंगना में है तोरी से है तू कहली से है हेतै बाहर कर न कहुना कर अरे जल्दी सुनू कर ना अंगना में अरे सुनू ना यहाँ पक्का लाके एबै ने काल्हि पक्का एहिठिना नहि बाजू ना दुनू प्राणी भुरुकबा उदे ओतै छियै हम जी जी हेतै तब ठीके छै वादा करू तऽ ओए वादा करै छी सही में दीदी के लए के अयबै हाँ ये झूठ नहि बजबै लए के एबै अरे झूठ बैठ के कौन फायदा बहिना के बहन फेरो यहाँ के हमरा जे उ मस्ती वाला बात नहि ने रहतै फेरो तब नहि एबै तब तही खातिर तऽ हम आबै छी हँ आ एबै जीजाजी ले, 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 बुच्ची ठीक के छै। लए के चलि जी अखनी बुझी नहीं जा किया रात के उठ के 3 बेर का दूध पिए जे में आके कहै छै जाय जाय हम ले के एबै छौ ले संगे लए के आबै छी हां हाँ, तऽ लेके आइए काल्हि संगे संगे आबिया काल्हि संगे आबिया जल्दी ठीक चलि छै आबिया दीदी हम जाइ छी हे जान हां टेंशन नहीं लिया ना ठीक आ आबै छै तब अपना आरके मेला देखै लए जेबै ठीके छै अहाँ अहाँके बढ़िआँ बढ़िआँ जूता उता कीन देब आँय? हेतै हेतै ले मैया हे चलै छियौ जाइ छियौ ले जा नीक से नीके रहियै रहियै। ठीक जा बिनाजू एहन पाबनि में सबके विदाई करबै लए नहि आबियौ जा नीके रहियै आ मैया अकेले दिना छुट्टी नहि रहै छै पाबनि लग जाइ छौ कि सदा आबै छी दौड़ल भैया देखो तऽ भैया बाली आ दैया बाली जेतै ने फेरो ए हेतै टेंशन नहीं लिया चलि आबै छी हम। नीक से जिया हँ जेना बेदरा छै नीकसँ जइह आ ओना सँ एलै तऽ नीकसँ नहि एलै तऽ बेजा सँ एला नीकसँ जइह जते माथवर लोग रहै छै ने तते रहै कंजूस के जड़ि हँ की भए गेल अहाँके आबिये की भए जेतै की हेतै जे मनमे तखनी क्या नीक से बात दिए ना मुँह चौक के अखनी केना जाके गम ही दैय एकदम जाके कमी देबै खलो ढुकल रहो झोली उड़ गेल छौ। खोला डुबल छै छोरी उठल छौ एक डिब्बा बिस्कुटो नहि लगाबै छौ आ पाबनि से पहिने आ आबै पाबनि से पहिने लगाबै बचि जायत हमरा घर में भरगुतिया बचि जायत हमरा घर अहिना बैठल रहो हम देखै छियै ने मुँह में पानि तनिक नहि जाय देब हम भनसा भात सब छोड़ि दै छियै जाइ छै हम सुति रहब नहि कर की कर छै बस जाइ छी। या मामा चलि गेली गो ओहि लए कानै छै चलि गेलो जो ने जाइ दुआरि पर यारे ले चुप आ चुप रहि जा तोरा कीन देबौ। ए हमरा बेटा के एकटा बिस्कुटो नहि किछो ने देलकै हाथ गल के यौ अबे गेलै मौसी गेलै मामा मुँह बारि देलकै देखै छी ने अले तू जे जब लही छलो जब हा की भेल गो बिस्कुट किन आबै छै दोकान बेचरा ने जाओ केहन छौ एक भैंस है। चल के तल तल कर ले छी तल तल काने से बेदरा बिस्कुटो कऽ। लगता धिया पुता हाँस चकेबा ने आबै छै कोना गेलै हाँस चकेबा एक झोरा बनाइ गेल छ त की सब बनाइ ओ अनुप सनुप मध कहाँ कहे देखिए एक चश्मा लेने छै हमर बेटी लग ए चश्मा नहीं लिया जी ओहि चश्मे से पेट भरते है बेटी का ओहिमे लगाओ अरे माथा में लगो ना और कपड़ी पकड़ो चलो बिस्कुट किन देबै डला को बाप रे, जा हमर भाय बहिन आबै त कर लागै छै माय बेटा मिल कना कना बाबू रे बाबू जे बुझै छै जे पाबनि एलै आब 10 दिन रहलै जाइ छियै लए आनबै खर्चा सब बचि जाय गै दुनिया घुरै छियै हमे आ चटक सिखबै छौ तोहर बहिन आ भाय हमरा के खेल देखबै छी।